अगर आप भी चाहते हैं कि रुदल पंजार के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो हमारे चैनल रुदल पंजार को सब्सक्राइब करें और घंटी के निशान को अवश्य दबाएं। धन्यवाद। बछरू के नजदी का जाय छै। ध्यान देबै, कानल कानल लक्षण गाय बछरू के नजदीक जा रहले है लाठा बथान पर। श्रोता बंधु, हे माँ बहन बाबू भैया सब, जहिना लक्षण लाठा बथान पर कानल कानल पहुँचे छै, लाठा बथान पर लक्षण के कानब सुन के बाबूजी गाय बछरू मनहा सार सेलार मारे लागल। बड़ा साफ से कारू बाबा मनहा सार के पोसने रहे। मनहा सार कारू बाबा और लक्षण के बोली भाषा के बुझे रहे। मनहा सार के बोली भाषा के भी कारू बाबा और लक्षण बाबा बुझे रहे। श्रोता बंधु, दौड़ के मनहा सार चले ले लक्षण लग। लक्षण की भेलो, किया काने छी? मनहा के गला में गला मिल लक्षण काने, ए हो मनहा भैया भैया काल्ह गैबार के हाथ से दाना पानी घास भूसा उठ जैता। मुन्ना भैया मनहा सार कल के किया तोरा हाथ से हमरा मैया धिये के घास भूसा दाना पानी उठते, से तू कहाँ जेबही? लक्षण कल के तोरा मैया धिये के जे पानी पिलावे ले गेलिया रहे, सरहा घाट पर चेला के ढेर देखलो हो रहे, हमरे लिए उ चेला के ढेर भेलै। काल 12 बजे दिन में हमरा आग में जला के मार। मनहार सार कल के तोरा आग में जला के मार तो यह कारण तू काने छी। सुन, क्या दुश्मन है दुनिया में पैदा ललके जे हमरा गैबार के आग में जला के मारत? आंसू के पोछ हमरा कान में तू बता जे के तोरा कल 12 बजे दिन में आग में जला के मार। हे रैचिया दुश्मन तोरा कल 12 बजे दिन में आग में जला के मारतो, वही दुश्मन के जे नाम तू हमरा कान में बता दबही, वही दुश्मन के नाम जे तू हमरा कह दबही, वही दुश्मन के नाम जे हम जान जेबो। ए रे लक्षण, ए रे सुगा, से लक्षण हे रे आई ए रे तू सामनमा। समानमा। तो समानमा के हे रे धुइया देखबो लछन बबुआ। लछन महापुरा जे दुश्मन कल 12 बजे दिन में तोरा आग में जला के मारतो, ओकर धुआं जे आज साँझ पड़े तोरा हम नहीं देखा दी त कथी ले हम गाय के कोई से जान में ले लिए रहे। मनहा सार के शब्द सुन के लक्षण काने लग। आहा देख एकरा हम चरेलिए या पानी पिलेलिए, एकरा केतगो ज्ञान छै जे जे काल्हि हमरा आग में जला के मारते ओकर धुआं ई आय हमरा देखा दे। आ जे भैया एक कोइक से जन्म लेलकैया ओहि भैया के बुद्धि ज्ञान विवेक कते हरा गेलैया, नष्ट भए गेलैया जे हमरा आग में जलबै ले तैयार छै। लक्षण मन में सोचे, यह कारण बूढ़ा बाबा सब कहे रहे जे मानव के सिर पर से ते बांध लगावे आ जानवर के सिर पर से ते बांध छोड़ा। फिर लक्षण के चेतना आवे छे मन में जे सोचे, मनहा सार तो बहुत बड़ा बात हमरा कह देलक। मनहा सार जे हमरा कहलक जे काल्हि तोरा आग में जला के मारतो ओकर धुआं आय देखा देबो। भैया हमरा आग में जला के मारते हम नहीं कहबै एकरा भैया के नाम, हम भाग जेबै। मनहा सार मानव के भाषा के बुझै छै। कोई जा आपस में बातचीत करते जे महिनाथ पंडित के डर से लक्षण भाग गए, मनहा सार वही बात के समझ जीते। भैया कहीं बैसल रहते जाके भैया के सिंह से जीवघात कर देते। भैया के जब मनहा सार मार देते तो फिर हम भैया ककरा कहब, भैया अमर के हेतै? भैया हमरा आग में जला के मार देते मर जेबै, लेकिन ओहि बड़ भाई पर नहीं हम हाथ उठेबै, नहीं लाठी उठेबै, नहीं मनहा सार से मरबै। के लक्षण चल जाय छै, टूटल झोपड़ी से मोटगर रस्सी ले आबै छै, मनहा सार के आराम से गला में लपटा दै छै, मोटगर खुट्टा में मनहा सार के बान्हि दै छै। मन में सोचे जेहन बोली बोलली ओहन तोरा सजा देलियो। लक्षण के व्यवहार देख के मनहा सार लक्षण के कहे, हे रे लक्षण, लागे छौ ठीके तोरा मैत के आइ कोई डेनिया जुगनिया है रे लेलको। सुन ए रे माघ महीना पलवा में हमार जन्म भेलै ठंडी के कारण, my हमार मर गेलै। My के कारण हम मनहुआल रहे रहिए, कारू बाबा वह कारण हमर नाम मनहा राखलकै। माघ महीना के भीषण ठंडी में कारू बाबा एक एक कम्बल में अपना आधा और है आधा हमरा और है के जिंदा राखल। हजारों गाय के दूध पिला के कारू बाबा हमरा साँढ़ छोड़ दिलकै। अपना जीवैत जिंदगी कारू बाबा कहिए ने हमरा गला में रस्सी लगेलकै अन्य खूटा में बांधलक। आए दुश्मन हमरा गला में रस्सी लगा के खूटा में तू बांध दिलही है। अगर तू कारू बाबा के सहोदर भाई नहीं रहती, हम कारू बाबा के पालल पोसल नहीं रहती है, ई रस्सी के तोड़ के पूरा हम जीव क्या देती हो। लक्षण कल के शांत भै जा मनहा भैया, शांत भै जा। कल के पहले बोल हमरा गला में तू रस्सी किया लगली। लक्षण कल के तू बातें एहन बोललो जे तोरा गला में हमरा रस्सी लगबे। तू जे कहलो जे काल्हि तोरा आग में जला के मार तो कर धुआं आए देखा देबो, बड़का भैया हमरा आग में जला के मार। बड़का भैया के बारे में जे तू एहन बात बोललो, झगड़ा हमरा दोनों भाई में न छै, विचार के मतांतर छै, बीच में तू किया पड़ गेल हो। तू किया कहलो जे जे काल्हि तोरा आग में जला के मार तो कर धुआं आए देखा। मनहा सार कल के उ तोरा आग में जलबे ले तैयार छो, चेला चिरा के ढेर क्या देलको, तू कहै छी भाई। लक्षण कल के सुन भैया के बुद्धि ज्ञान विवेक हरा गेलै, नष्ट भए गेलै, हमरा आग में जलबै ले तैयार छै। हमर बुद्धि ज्ञान विवेक नहीं ने नष्ट भेलैया जे ओहि बड़ भाई पर हम हाथ उठा लिए, ओहि बड़ भाई पर लाठी उठा लिए, ओहि बड़ भाई के तोरा से मरबा दिया। आइ ने भैया हमरा आग में जलबै ले तैयार छै। जै समय में हम हेबै my के गोदी में तो भैया हेतै 12-15